कोना छी रे ढोकना? एकरा एकरा तऽ इएह हम बाहर कए कऽ राखबै घरसँ। एहि घरसँ निकालबै एकरा, बाहर करबे टा करबै हम। बड्ड खेत खेलकै ई, एकटा काम टहल नहि करै छै। एकटा सामान एकर बापके कंजूस, एकटा सामान नहि देना छै। आइ तऽ हम घरसँ एकरा हम निकालबे करबै। ढोकना छी रे, कोना छी रे बौआ छी रे ढोकना, ला ने कनि खाय पिए ला रे। की करब, ई छौड़ाके तऽ हरदम बोलते रहै छै। कथी कहै छै गे? कनि पानिओ देख चूरू खाइयो ला ला, नहि कोइ अगरती जानि दैया, नहि कोइ सुड़ैर दैया तेल लगा कऽ। आँय सुड़ैर देलियै ने साँझ खुमा, भोरोमे जानि देबो? भोरोमे जानि दैया पर तो साँझोमे। अच्छा ठीक है, तऽ साँझका पाली हमर रहे, भोर का पाली वो मौगी करे। नहि जानि देलको कहियो, हमरा देहो नहि। ने छुबै छौ। कहै छै तऽ कहै छै जे जानि दै छै, चल गेल छै ओ नहि रह ना, चल पठा देने छै ने ओकरा गाम। हँ तऽ ओकरा शादी तू कर। तऽ रह ना, हम ओकरा मंगबै छी। कहिया जेबही लाबै लए? ओकरा दुआरि पर हम जेबै क्या? फोनो कए कऽ कही ने, नेने एतौ। हँ फोन करै छी, ओकरा दुआरि पर हम नहि जेबै। हमरा तऽ ई बाप सब रे। देह हाथ दुखाइत एक बेर रहैए। गेल रहियै, हमरा दशा केने रहो, नून मरचा देने रहो खाय लए। फोने कए कऽ कही ने रे नेने एतै। हँ कहै छै, ओकर बाप के कहै छै फोन करि कऽ हम। हँ भाइयो के कहिए, बाप कोनो चलि जेतै, भाय हेतै ने घर पर। मरै छै हेलो। खाय बगैर, पानि बगैर, सेवा बगैर। के? हाँ बाबूजी प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम कर। हाँ हमर परिवार में पठा दियो ना। कड़ा से कही ने रे, ओते माला से कते हमरा लेने या अपना घरवाली का, कोनो अनकर घरवाली चा। हाँ माय बाय छली, अब बजू तऽ की कहैया लेगे। हेलो समधी नमस्कार, जल्दी बेटी का नेने या, हम मर रहल छियै खाय बगैर, पानि बगैर, सेवा बगैर। बोली केहन टनगर छै, हम मरि रहल छी। हाँ 7 तक में हाजिरी करू हमरा दुआरि पर, बिदागरी केना यौ, नहि तऽ अहाँके बहुत दुर्दशा अछि। बियाह के लिए पुतोह हमर ने भेल, अहाँके बेटी नहि ने रहल हैं? कहिया गेल बेटी? हम एना मरि जाइए खाय पिए बगैर। टनगर भए गेल छै, 10टा सुइया लगेलियै, भेका माइल। एक काल्हि, काल्हि नहि आइ पठाउ, आइ साँझमे बिदागरी केना यऽ दुआरि पर आइ। हमरा सर सनेस नहि चाही, अहाँ सन सर सनेसमे झोली उड़ि जाउ। कहिया अखनी खेलहुँ कहीं अहाँके नहि सर तऽ सनेस? अखनी कहीं ना। हाँ तुरंत नहि, अखनी विदा कए कऽ बेटी के लागल छै काम करे ला, बेटी कमाइ खाय वाला छै। हाँ हैं? बेसी बहस नहि कर, काट ओकरा। हाँ जल्दी आइए लए कऽ जाउ, आइ अखनी अखनी तुरंत हाजिरी करू। ला ला ओते बात करता है। हाँ रखो, नहीं हम सुनै छियै कुछो, रखो। कनी 2-3 महीना रहिती नहीं रामू, ई गुड़िया तो फोन कऽ कऽ के बजा लेलकै। इम्हर आबू। गोर लगै छी। भए गेलौ नैहरा ख्याल, नैहरा ख्याल भए गेलौ, ख्याल भए गेलौ नैहरा ख्याल। हमे मरिए जा जीविए, खाइयो बगैर पानिओ बगैर हम तरस तरस के मरै छी घरमे। हैया एलौ एलौ हैया। मेजबान छै ना? हाँ। फूल अगरबत्ती कहाँ छौ गे, लाने चढ़बै छियै गे? आ ई के छौ? भतीजा। नंगर कोच के नाना एली ओना से 4 दिन खाइ लए। नहीं रहते मैया, चलि जेतै। बाबू कहलकै अकेले केना जेबै, तऽ संग कऽ दै छियै ओकरा, अपने पढ़ाई लिखाई छै। बौआ रे, तू सवेरे सकाल चलि जो घर की खाइयो पहुँच ना जाइए देबौ। ना तऽ माय के नंबर से फोन कऽ दिए हमरा, जा चल। अच्छा भाग जेबक। एला खाय नहीं आयल नंगर यहाँ कोच के। एकटा पाछू से नाना एलै लखना मे। ओ तऽ बाबू हमरा कहलकै संगे लऽ जो, जे अकेले केना जेबै? अकेले केना कऽ जेबै? फुर्सत भए गेलौ यार ना, बड़ी माला मारै छली नैहरा मे जाके। हमरा राजकाज छलै कि नहि छलै? मैं तो अड़हुल कुछ रोपि छौ। लेलियै, अने से कहै छै जे मुरई रोपि लेलियै, प्याज रोपि लेलियै, गहूम बुनि देलियै, तब एलै देखी। My के बाप के जे गोबर के ढेरी रहे, भरि वर्षा भेल रहे ने, गोबर के ढेरी से ओरा के एलै है सबटा काम हम नहि आ तऽ एकरा बाप के बियाह देखा देब। हम गेल रहे बाप के काम करे, धान उसनिया केलकै, 80 मन धान उसनलकै। दिन देखा गेल छलखिन हँ कि धान उसनिया करै छलै। वही खातिर तोरा बोले न रहो, वही खातिर गोबर ढेरी ओरबै न। चल निकाल, चल झोर होता। कहै छै ने एकटा गीत मे छला ललिया के ललिया आ तोहर तोहर कान के बलिया। सब काम हमरा भए गेलै तब बाप के काम सैत के एली। अपन बेग ले मेजबानी नहीं होता है तब के दिन का कोट देख पता ना तोहर सने सामने घुमेब तोरा पूरा गांव के गलिया ले जेबै। का कत ले जइयै हमरा बजा लेना झोरा फुबी जो ना फेर जो ना निकल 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 डांट तोड़ देबो आइ। हम की कहले छियै के दे फेर अते हम असगरे खटलिए कत रही। चल निकल निकल खाए बखत में एलो त खाइ लो। खाए महीना एलो, खाए महीना अकरा वाली गे मोना ही गुजर तो घास ले ना रे, निकाल ना रे, जल्दी निकाल ना रे मोना ही गुदा। अपन देख ले गे, देख ले अपन देख अभी के चल त के बजल ना हमरा। चल निकल निकल मैं बात बा मां मत लगे चल दाई ना छो। चल आ पूछ ना निकल चल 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 पकड़ पकड़ खाद कोनी मोटा हमरा किया बजले बुढ़िया तू गे, किया बजले बा रे मन तोरा अगे पकड़ दे, अगे पकड़ के कान नोच लेल के गो एको चा कान उखड़ गेल पेट में भोग देबा। खखना कोन भोके छी से देखबै देखबै छी तोरा। आ एकरा चल ले अगो मार निकाल पूरी मचान क्या कहने चलू बजा के लावेला रे बोले लियो वही खातिर तोरा नहरा तोरा बाप के नौकर हम करे निकाल मुड़ी मचरा रे मुड़ी मचरा हां धक्का तो पैठ देबो। निकाल चल निकाल त किया बजले टुनकी वाला आ ना बजबू जो आइ काल जानि दोसरे करबे दोसरे रे। हां जा चुप पुलिस के फोन अगे जा ना के बुढ़िया तोरा अगे बुढ़ारी में चक्की नहीं पिसवलिए त तू जा जा देश में से लेकर एसपी धर इंडिया से लेकर नेपाल धर के ने चिन्है छै हमरा ढोकै छै पुलिस। अकरा से 1000 टा बो भए जेतै रो कल का पुलिस के लाबै छै। डीएसपी से नहीं डरबै ने एसपी से डरबै ने दरोगा से डरबै ने सर साहब से डरबै। अरे हमर इंडिया से लेकर नेपाल तक दिल्ली तक चिन्है छै हमरा। तब ने हमहूँ अग्रवाल छियै। हां हां ये बुढ़िया ये है रे रमान साई मारा ई मारा बुढ़िया के भागे छै अरे भागल के मर जाइ छै मारा बे मुंह आबै छौ काटता रे काटता से मरन ई मरन हां ये दोनों है। छोटा तुम क्यों इधर उधर को घसकते हैं, सीधा बैठो। हां आप पता है। अरे बुढ़ी नमस्कार। तुम्हारे नमस्कार लायक मेरे पाँव नहीं है, उठो। तो हमारा नमस्कार कर ले, तुम्हारा हाथ नहीं है। एकटा हाथ अब पांगे छी। हां ओ देव ने नमस्कार कथी लागे करते, एकेटा हाथ छै। शट अप। अरे बा बकर बकर करती हो। मैं गे चलो बैठो यहाँ। अहाँ के ई हाथ ओने राखू, हमरा देखै छी हमरो सरुआ रोग भए जेतै। ए बेवकूफ, करे मेरे हाथ में छूने का अपन अछि। अरे मेरो मारू ना, मारू ना। हाँ, देखा, चलो चोटा एकेटा इधर आ, हाथ छै, नेटरा हाथ एकेटा बचल छै। हाँ पूछिए। एकटा झूलै बैठ छै। बैठ जल्दी बैठो। ए ए नेटरा हाथ से बैठो। मैं गए मैं सरपंच का फोन करी ना। शट अप। रे जब थाना फौजदारी चलिए आला सरपंच आके की तो धान कुटब। अरे साला चलो ललिया देवी। हाँ चलो अभी बोलो क्या सब हो रहा है। हाँ, मुखिया देवी। इसलिए मेरे इतना आक्रोश से तुम रोते गए हैं। अभी मेरा गाड़ी निकला हुआ था, साहेब बुलाया था, वहाँ जाना था। की कहूँ इंस्पेक्टर साहिबा, अहाँ के यहाँ के लिए भी लगते हैं तो देखबे के लिए साचू पूरा दे फोड़ दे ये कनी भाई बुढ़िया। हम नहीं रह चलिए 15 दिन बगल चल गेला। अच्छा एक सबके कह के हुरे में खाए में दिक्कत हो चलिए तो हमरा फोन करके बजा लेलक एक दिन। अच्छा अच्छा आ चलि एलियै तऽ दुनू मतारी बेटा हमरा ई पैना से लाठी से हमरा ओना ओना पीटलक। हमरा जे मारलक, हमरा बेटा के जे मारलक। कुछ नहीं मैं सुनूंगी। ई हाथ ओने के राखू ना, हमरा देह में नहीं भिराबू हाथ, ओने रहू। तुमको यही हाथ तुमको कहाँ पहुँचाएगा सो तो अभी पता चलेगा। उठो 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 उठो। जी सर चलो यहाँ आओ, इधर इधर। फिर हमरा हाथ नहीं भिराबू। तोरा आज 10 लाख रुपया आवे दे बाबा साहब। चलो तो आ ले ले जा छै। रुक सब तैने इतने अच्छा हाथ में लाठियो पकड़ल है छै। इतने शरीफ महिला को सताया इतना, तुमको कहाँ अब ले जाऊंगी। अब अनका के कहै छै इतना सताया, हम भूख से मरे छलिए, पानि बगैर खाए बगैर सेवा बगैर नहिरा में जाके बैठ रहल। साहिबा हम अइलियै नहिरा से तब ठीक से रह के नहीं चाहिए, अइलियै कि हमरा मारे लागल। मारे लगा है। मारबै ना किसी लड़की को इतना सताओगे, कितना तुम जुल्म किए हैं दोनों। चलो ललिया आई कितना सताया है बूढ़ा आदमी का। शट अप। अरे बाप एकटा हाथ छेबे ने जितना करे इधर देना है चलो मेरे थाना पर वहीं पर चुने घा है तो वही हाथ में कछु ने फिर हमरा दे चल पीपीओ न छै एकरा के कोन पुलिस छै के। भैया देखी हमर नुआ में घा दाग लगते। ल जाओ ल जाओ ना, ई बुढ़िया सबसे ज्यादा शैतानिया साला तैने। अरे बाप जी तोहर बो की की करबै छोरे, ओकरा जिया देबै घर में। ओकरा त साफ छुछुंदर के एक छुछुंदर दशा करबै। रुक न आ तो हम पकड़ के ले चलो। वाह वाह बुढ़िया भाग ले। ए बुढ़ी पकड़ के ला, पकड़ के ला। चल चल, इतना तुम जुल्म कर रही है साला। चल हमर मैच जीता नहीं जाय दे ककरो, जीता नहीं। अरे वाह वो हाथ नहीं भिरा दियो ना हमरा तो कहै छी। अरे चल हम चल ल जाओ ल जाओ चल। बाप रे हाथ पकड़, ढाठ ला हम पकड़ै छियो, ई ढाठ ला हम पकड़ै छियो, ढाठ हम ही पकड़ै छी। चल चट्टा सब तैने चल। आज तोरा कहाँ हम हवा खिलाते हैं। चलो हां मार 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 पकड़ पकड़ चल। बहुत ही सियाना है। ए चट्टा के एना पकड़ो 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 ओकरा पकड़ के ने जाएगा कहाँ साला तोरे। आई बुढ़िया तोरा जेल के खिचड़ी देखा हाथ या ना या ना पकड़ के चल ले जाओ ले जाओ। क्या ये खून पी जाएगा क्या। बाप रे बाप बापी के मामा चाप देंगे अभी। हां चाप देंगे के मामा लगे छला। चलो बाबा एकटा हाथ अब पांगे छै ते पुलिस के लाभ लके की टेरबै हाथ पकड़ा दे लोग गप्प चल चल। हाथ में हथकड़ी कोन लगबै छौ गे एकटा हाथ बांधलो नै रहै छै गो साला ओरिजिनल हथकड़ी छौ गे। हां एकटा हाथ है ना चल चल ना चल साली तनी आ जल्दी। बाप रे बाप दूरी आ गे हमरा पे तू बहुत सितम कैले। ऐ ललिया झेलै छलौ, अब तू रहिए जेल में चक्की पीसिया, हम तो घर में खेबे करबो रहबो राज करबो। जो